प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकी पर से 113 चौकीबाजी अछि। आइ भेल नवम्बर मासक 12 तारीख सन् 2023, विक्रम सम्वत 2080 के कार्तिक मासक 26 गते रवि दिन। दियाबातीके शुभकामना देबऽ लेल एहिबेर समयपर आबि गेलहुँ हँ फेरसँ ई आभासी चौकीपरसँ एकालाप करऽ लेल। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी सबेरमे, सम्भवतः 113 टा चौकीबाजीमे पहिल बेर आइ सबेर तऽ नहिए कह सकै छी, 12:30 लगभग बाजि गेलै दिनमे रिकॉर्डिंग कऽ रहल छी। आ देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधा अनुसार छैहे। आइ दीपावली छै तऽ सबसँ पहिने तऽ दियाबातीके सबके बहुत बहुत शुभकामना। अपन स्वास्थ्यके देखभाल करी, एक दोसरसँ जोड़ल रही, काज करऽमे मन लगाबी। आ आब तऽ अपना सब दिस शुरू भऽ जेतै शीतलहरी, तऽ स्वास्थ्यपर कनि बेसी ध्यान देनाइ, पानि पीबनाइ, तकर बाद स्वस्थकर भोजन। ओना तऽ अपना सब दिस बासी तेबासीके बड़ा मोन लगा कऽ खायके होइ छै, लेकिन कनि ध्यान देनाइ से जरूरी छै। आ जखने ई दियाबाती अबै छै ने तऽ 2-3 टा बात दिमागमे, खास कऽ कऽ जे घरसँ दूर रहैत होइ गामपर, जेनाकि सबेरेसँ चौकी सब धोआइ छलैए, चौकीपर चौकी राखिकऽ दीप बत्ती बारऽके लेल कनि ऊँच बनाओल गेल, केबाड़ सब खिड़की सबके धो कऽ ओहिमे पहिने पहिने शुरूमे अण्डीके तेलसँ से ओकरा नीपल जाइ छलै। बादमे तऽ रङ्ग लगबऽके चलन आबि गेलै, ओ बहुत बादके बात छै। हम बात कऽ रहल छी 60के 70के दशकमे काठमे तेल लगा देलासँ साल भरिके लेल से सुरक्षित भऽ जाइ। आइ सबेरमे बात होइ छलैए जे माथोमे अण्डीके तेल लेबऽ सकै छियै, नहि तऽ ओ नारियल तेल ओहिमे मिलाबऽ पड़ै छै, बहुत मोट होइ छै ओ। आ अंग्रेजीके शब्द कैस्टर आयल छै, कैस्टर एहि दुआरे जे ओ गुड़काबऽवला पहिने पहिने अण्डीके तेल दियाइ छलैए से ताँगाके अथीमे होइ कि ओकर पहियामे या बैलगाड़ीके, तऽ ओकरा कैस्टर तऽ ओ अंग्रेजीमे शब्द भेलै जे ओकर प्रयोग ओहिमे होइ छै, तऽ नामे ओकर कैस्टर आयल भऽ गेलै। तऽ आओरो तेल शायद होइत होइ कैस्टर आयलके नामसँ यूज प्रयोग, लेकिन मूलतः अण्डीके तेलके कैस्टर आयल कहऽके। आइ काल्हि तऽ बहुत महग एहि दुआरे भऽ गेलैए जे ओकर बहुतो प्रयोग सब होइ छै। तऽ से रहै छलै सबेरमे नहा धो कऽ, तकर बाद कतेक गोटेके नागिन फटक्का याद अइ, आइयो काल्हि भेटै छै कि नहि से हम नहि कहब। हम स्कूलमे रहियै तऽ 8 आनामे एकटा पैकेट भेटै, तऽ जकरा सङ्गमे एकटा सौँसे पैकेट भऽ गेल ओ बच्चा अपनाके बहुत भाग्यवानी बुझै छलै, नहि तऽ बाँकी 5 पैसाके 3टा 4टा खुदरा दोकानपर सँ लोक किनलक। जीवनशैली बहुत परिवर्तित भेलैए, कतबो किछु कहियौ बाजारसँ लोक आब बेसी जोड़ायलैए, धान दऽ कऽ सामान कीनऽवला संस्कृति नहि रहि गेलैए। आ सबसँ बेसी जोड़ल स्मृतिमे कहै छै जे व्यक्तिके अंग्रेजियोमे शब्द छै कम्फर्ट फूड, जे बच्चासँ जे खाना खेने होइ ओकरा सोचिते ओ खानामे की भऽ जाइ छै जे ओकरा छुअके स्पर्शवला बात सेहो भेलै, नाकसँ सुगन्धवला बात सेहो भेलै, आँखिसँ देखऽवला बात सेहो भेलै, आ कुरुम झुरुम भेल तऽ कानमे सुनऽवला बात सेहो भेलै, आ जीभपर स्वाद जे अबै छै से तऽ अयबे करै छै। तऽ ताहिके लेल स्मृति जे होइ छै से खान पीनसँ बड़ा जोड़ल रहै छै। आ हमरा स्मृतिमे जेना मालपुआ आ जिलेबी आ माछ मांस खायवलाके लेल मांस होलीसँ जोड़ल, तहिना दीपावली आ छठि जेना ठकुआसँ जोड़ल, भुसबासँ जोड़ल, तऽ दीपावली जोड़ल रहै छलै खास कऽ कऽ तरुआसँ। बाँकी सब चीज तऽ सामान्य, किछु बेसी किसिमके तरुआ से बनै छलैए, तऽ ओ जेना तरुआ। आ ई सब जतेक कहलहुँ हँ, छुअके स्पर्शसँ लऽ कऽ ओकर सुगन्धसँ लऽ कऽ ओकर आवाज जे होइ छै झुरुम झुरुम कुरुम कुरुमसँ लऽ कऽ, तकर बाद जीभपर स्वादसँ लऽ कऽ आँखिसँ देखऽमे आ स्वादोके हिसाबसँ कहबै तऽ खास कऽ कऽ अल्लूके तरुआके बात करबै तऽ ओहिमे कार्बोहाइड्रेट सेहो भऽ जाइ छै आ ऑयल सेहो भऽ जाइ छै। तऽ ताहि हिसाबसँ माफ कयल जाउ, हम ई फोनके रिंगर ऑफ करब बिसरि गेल छलियै, ताहि लेल कनि बीचमे फोन आबि गेल। आ आइ फोनमे कोनो बहुत बेसी बात नहि रहै छै, सबके शुभकामनाएँ देबऽके बात रहै छै, तऽ बादमे हम कॉल बैक कऽ कऽ करऽ सकै छी। तऽ हम बात करै छलियै जे खास कऽ कऽ अल्लूके तरुआ, नया अल्लू आयल रहल आ पुरानो अल्लूके, अल्लूमे कार्बोहाइड्रेट सेहो आ जेकि शुगर बनाबै छै कहै छै, ओ अन्ततः ग्लूकोजमे परिवर्तित होइ छै। आ फैट जे तेल आ घिउवला बात होइ छै से तऽ स्वादके सबसँ बेसी असर करऽवला ई दूटा चीज होइ छै, कार्बोहाइड्रेट आ ई तैल्य पदार्थ, आ ताहिमे नून सेहो देल आ कनिक कहियो काल तऽ मसल्ला सेहो दिया जाइ छलै ओ घोरऽ कालमे बेसनमे। तऽ ई तरुआके स्वादसँ जोड़ल दीपावलीके से एकटा स्मृति अइ। आ दोसर एकटा ई हुक्का लोलीके, हुक्का लोली बादमे तऽ ओकर बजारीकरण भऽ गेलै, तऽ कपड़ाके बनाकऽ तकर बाद ओहिमे तार लगाकऽ आ तब ओहिमे मट्टी तेलमे भिजाकऽ बान्हऽवला। शुरू शुरूके हुक्का लोली जे होइ छलै से सण्ठी, आब आइ काल्हिके तऽ कतेको लोक सण्ठी जानिते नहि हेबै, किया तऽ सनपाटके जूटके खेतिए भेनाइ बन्द भऽ गेल छै अपना सब दिस कतेको ठाम। तऽ सनपाटमे से जे ओ जूट निकालि लै छलियै तऽ भीतर जे रहै छलै लकड़ी जकाँ पातर करची जकाँ, ओ सण्ठी बड़ा कोमल होइ छलै, ओकरा तोड़ितियै तऽ फटसँ टूटि जाइत आ जल्दिए आगि पकड़ि लै छलै। तऽ ओ सण्ठीके आ खढ़के सीधा सण्ठीके रहल आ ओहिमे फेर एना कऽ रेक्टेंगल जकाँ बनाकऽ लम्ब जकाँ बनाकऽ से हुक्का लोली बनै छलैए। तऽ ओ हुक्का लोली बेसी देर नहि रहै छलै, लेकिन कपड़ा जल्दी पकड़ि लै छलै, अथी आगि जल्दी पकड़ि लै छलै। आ तकर बाद हम इसकुलेमे रहियै तऽ कपड़ाके बला से बिकाहू लागल रहै, बिकाबऽ लगलै बादमे। हमसब करै छलियै जे दिनेमे जे जाहि तेल लगेने रहली केबाड़मे आ खिड़कीमे, ओही कपड़ाके से मोड़ि मारिकऽ आ डोरीमे तार भेटनाइ तऽ मुश्किले होइ छलैए, कहियो काल ओ फुलझड़ी छोड़लवला जे तार रहै छै ओहि तारमे लगाकऽ ओकरा फेर डोरी बान्हिकऽ आ तब ओ भाँजै छलै। बादमे भेलै जे नहि, मट्टी तेलमे डुबा दै छै तऽ कनि बेसी देर तक रहै छै, तऽ घरसँ लऽ कऽ पोखरि तक भाँजैत जा रहल छी। तऽ ओ हुक्का लोलीके सेहो एकटा दीपावलीके जोड़ल अइ। हुक्का लोली हम काठमाण्डुओमे कतेक सालसँ हमरा बुझाइए लगभग हरेक साल धियापुता रहै छलियै तऽ हरेक साले बनबै छलियै, आब कहियो काल छुटि, लेकिन हमरा नहि बुझाइए, हम बनाइए लैत रहै छियै, बना लैत रहै छियै हम हुक्का लोली। ओ एकटा अइ। आ ओना जे सब सम्पन्न छथि हुनका सबके लेल तऽ हिन्दीमे कहबी छै ने जे हर दिन होली हर रात दिवाली, तऽ हुनका सबके तऽ कोनो बाते नहि। लेकिन की होइ छै जे एसगर अहाँ कतबो खुशी भऽ जाउ, जहन दोसरोके खुशी होइत देखै छियै, उत्सव मनबैत देखै छियै ने, तऽ बहुत बेसी खुशी होइ छै। दिवालीके से छै, जखन अहाँ दीप सब घरमे बरतै तब लागत अहाँके जे हँ ई हवाएमे जेना खुशियाली छै। अपना तऽ अहाँ 12 महीना सबटा दीप बारि लिअ, बिजली बत्ती आइ काल्हि सुविधा भऽ गेलैए, आइ काल्हि तऽ ओहुना देखबै बाजारमे तऽ सब दिन बुझाइत रहै छै जे दीपावलिए छै, तेना रहै छै लोक झिलिमिली बत्ती बारने नहि, लेकिन ओ दीपावलीके महसूस एहि लेल नहि अबै छै। जहन सब केओ खुशी रहतै, समाज खुशी रहतै, तऽ ताहि किसिमके ई उत्सवमे आबि जाइ छै। अपना सबके छठ तऽ कनि पर्व जकाँ भेलै, ओहिमे पर्वमे त्यागके बात होइ छै, आराधनाके बात होइ छै, आ उत्सवमे खुशियालीके बात होइ छै। तऽ ई खुशियालीमे सहभागी होबऽ जाइवला बात जे भेलै तऽ हमरा कहै छै ने कहियो काल छोट छिन बातसँ लागल जे हम दीपावलीके बात तऽ कऽ रहल छी, लेकिन खानाओके बात कयलहुँ, लेकिन कहब जे हमरा जे जीवनमे सबसँ स्वादिष्ट खानाके भगवानके दयासँ नीक नीक खाना खायके अवसर भेटल अइ। आ बच्चाके खाना खुद्दीके रोटी, आमके अचार, नून तेल मिरचाइ, दुनिआँमे ओहिसँ नीक स्वादिष्ट आओर की भऽ सकै छै। तऽ आब तऽ खुदिए नहि भेटै छै, आब तऽ चाउरके आटासँ काज चलाउ से छै। आब तऽ ढेकी नहि रहि गेलैए, जाँता नहि रहि गेलैए, तऽ खुद्दीके तऽ आब नहि भेटऽवला। उसना चाउरके ई बाजारमे जे उसना चाउर भेटैए ओहिकर आटामे ओ खुद्दीवला स्वाद नहि आबै छै। तेहने एकटा यादगार स्वाद हमरा यूनाइटेड अरब इमिरेट्समे गेल रही, तऽ ओहिठामके एकटा काज करऽवला सबके, कामदार सबके कैम्पमे अपने सबके क्षेत्रके साथी सब अपन कोठरीमे बजा कऽ जे खुएलथि, बाहरेके रहल होइ खाना, जे रहल होइ, भात दालि तरकारी चटनी, तऽ से जे कहबै। सङ्गे मुकेश झा सेहो रहथि, ओ तऽ ओहिठाम काजे करै छथि आ सङ्गठित करऽमे, ओहिठाम काज करऽवला मधेशी कामदार सबके सङ्गठित करऽमे, हुनका सबके देखभालके लेल एकटा अग्रसरता लेबऽमे हुनकर बहुत बड़का भूमिका रहल छै। तऽ ओ सब जे खुएने रहथि से हमरा यादगार भोजनमे हमरा लागैए। यादगार भोजनमे एहि दुआरे नहि, जहिना कहलहुँ जे खुद्दीके रोटी, नून तेल मिरचाइ, आमके अचार आ प्याज सौँसे काटलो नहि, सोहल सौँसे प्याजके स्वाद ओ जे छै ओहिमे अपन घरके, गाम घरके माटि पानि हवा, मायके प्रेम, ओहिठामके वातावरण से ओहिके स्वादके बढ़ाबै छलै। तहिना हमरा यूनाइटेड अरब इमिरेट्सके ओ कामदार कैम्पमे जे साथी सब रहथि हुनका सबके जे सद्भाव प्रेम रहै से ओ स्वाद बढ़ा दै। बड़ा आग्रह कऽ कऽ खुऔने रहथि, कहने रहियनि जे घर पहुँचऽके छै, जतऽ ठहरल रही डॉक्टर यादवके घरमे, ओतऽ पहुँचऽके अगर नहि मानलखिन, नहि अहाँके भोजन करऽ पड़त, तऽ ओ आग्रह जे स्वादके बढ़ा देने रहै। तऽ एहिबेरके दीपावलीमे हमरा याद आयल ओही कतेको हेता ओही कामदार कैम्पमे, आ ओहने कामदार कैम्पमे बहुतो ठाम, कतारमे, तकर बाद कुवैतमे, सऊदी अरेबियामे, मलेशियामे, कोरियामे, भारतेके गुजरातमे, महाराष्ट्रमे अपना सबके मधेशी भाइ बहिन, मैथिल भाइ बहिन काज करऽ कतऽ कतऽ पहुँचल छथि। हुनका सब आब घर तऽ सब गोटे नहि आबि सकै छियै, तऽ हुनका सबके जे दिवाली हेतै से सोचिकऽ हमरा एक क्षण लागल जे ओ केना सोचैत हेथिन। किछु दिन तऽ हमहूँ एसगर रहल छी, विद्यार्थीके रूपमे भारतमे रहल छी, काजे करऽवला भेली तऽ कोनो कारणसँ गाम नहि जा सकली, तहिया परिवार नहि रहै, काठमाण्डू एसगर रही, तऽ से दीपावली सोचिकऽ, से दियाबाती सोचिकऽ हमरा लागल जे ई बाहर रहऽवला सबके दियाबाती केहन हेतै। तऽ हुनका सबके आओर बहुत बेसी शुभकामना। मनमे दीप जरैत रहै, मनके दीप जे छै ओहिसँ बड़का तऽ किछु नहि छै। की करबै, अपना सबके एहि पार होइ या ओहि पार होइ, मिथिला क्षेत्रमे खास कऽ कऽ अतेक बेसी गरीबी छै आ काज करऽके अवसरके अतेक अभाव छै जे लोकके बाध्य भऽ कऽ से बाहर जाही पड़ै छै। आ जखने घर छोड़िकऽ बाहर जेबै, आइए समाचारमे देखै छलियै सूरतसँ बिहार लौटऽवला ट्रेनके भीड़मे दबा कऽ केओ 4-5 गोटे घायल भऽ गेल आ एक गोटेके तऽ मृत्युए भऽ गेलनि, ततेक भीड़। तऽ आबहु चाहऽवलाके एनाइ यदि पाइयो तीर सकी तऽ ओतेक आसान नहि छै। तऽ जतय छी ततय मनाबऽके बाध्यता अइ। अहिना एकटा श्रीमती जीके भाइ छथिन अन्तर्राष्ट्रीय एजेंसीमे काज करऽवला, हुनकासँ गप होइ छल तऽ हम कहलियनि जे बिहारके जे समस्या छै, की कहबै, 13-14 करोड़ जनसंख्या पहुँचऽ लगलै। यदि स्वतंत्र देश रहितै तऽ संसारके 11म सबसँ बड़का देश बिहार रहितै, 7म सबसँ बड़का उत्तर प्रदेश आ 11म बिहार, आ संसारके 11म सबसँ गरीब सेहो रहितै। एशियाके बात करबै तऽ यमन, सीरिया, अफगानिस्तानके बाद जँ बिहार स्वतंत्र देश रहितै तऽ चौथा सबसँ गरीब देश रहितै। आ भारतके भीतरे यदि बात करबै तऽ औसत बिहारीके प्रति व्यक्ति आय औसत भारतीयके प्रति व्यक्ति आयसँ एक तिहाइसँ कम छै। आ भारतेमे यदि सबसँ बेसी प्रति व्यक्ति आयवला गोवासँ तुलना करबै तऽ लगभग एगारह बारहम हिस्सा छै। एकटा बिहारीके 1 रुपैआ बराबर एकटा गोवाके नागरिक ओही देशमे 12 रुपैआके आमदनी करै छै, 12 गुनाके फरक छै। तऽ एतेक दरिद्री आ मधेशके बारेमे डेटा सब तऽ एखन नहि आयल अइ, हमरा जानकारीमे तथ्यांक नहि अइ। भारतके बराबर तथ्यांक अबैत रहै छै तऽ देखऽके अवसर भेट जाइए, लेकिन बहुत बेसी फरक नहि छै। उत्तर प्रदेश के बात करी या बिहार के बात करी तऽ जोड़ल मधेश के अपना सबके मिथिला क्षेत्रमे, उम्हर अवध क्षेत्रमे लगभग तुलनात्मके से स्थिति छै। तऽ नहि गेने उपाय नहि छै। भारतमे आंतरिक प्रवासन छै, ओकरा काज करऽके सुविधा गुजरातमे, महाराष्ट्रमे, केरलमे, कश्मीरमे, असममे जतऽ भेटै छै, राजस्थानमे ओतऽ पहुँच जाइ छै। नेपालके कामदारके भीतरमे आंतरिक जगह जाकऽ काज खोजऽके अवसर नहि छै तऽ ओ अपन अरब मलेशिया देखऽ पड़ै छै, जेकि दूरी आओर बढ़ि जाइ छै। आंतरिकवलामे किछु आबऽके सुविधाओ रहि जाइ छै आ अन्तर्राष्ट्रीयमे जायमे जतबे कठिनाइ छै पासपोर्टके, वीसाके, छुट्टीमे आबऽमे ओतबे असुविधा होइ छै। तऽ जे युवा सब अरब आ मलेशियामे छी तिनका सबके अपनामे मिल कऽ रहऽके, एहिठाम विभाजित छी बहुत किसिमसँ राजनीतिक दलके रूपसँ, अपनामे मिल कऽ रहऽके एकटा संस्कृतिके विकास करबै। दुःखमे तऽ सङ्गी होबऽ पड़ै छै ने। आ जेना पहिने कहलहुँ हँ, छोट मोट आब देखा कऽ बहुत बड़का भव्य जेना एहिठाम अपना सब दिस भऽ गेलैए। बाप रे, एतेक बेसी आडम्बर भऽ गेलै छठिमे। हमरा आश्चर्य लागल, पौरका साल गामपर रही, सुगामे केओ नहि रहै छलै पहिने भरि राति, आब भरि राति रहऽके बात भऽ गेलैए। डी जे बाजा बजैत रहै छै, नाच होइत रहै छै आ पर्वके सेहो उत्सवमे रूपान्तरित कऽ देने। तऽ दीपावली आइ छैहे, तकर बाद फेर भरदुतिया हेतै। हमसब द्वैत पूजा कहिके सेहो मानबै छियै किछु समूह सब। तकर बाद नहाय खायके शुरू भऽ जायत, खरना हेतै, सँझुका अर्घ हेतै, भिनसुरका अर्घ हेतै आ तब ई शरदोत्सवके लगभग समाप्ति पर जाकऽ एके बेर जाकऽ तिला संक्रान्तिके फेरसँ से सब शुरू हैत। तऽ अन्तिम उत्सव जे छै से पर्व छै, जे आब बहुत उत्सव मना लेली। आ पर्व कऽ कऽ एकटा तैयारी होइ लम्बा जाड़ाके मौसमके, से छठि महापर्वके तैयारी हेतै, चलि रहल छै। आ एहिठाम पहाड़ दिसके चलनसँ कहबै तऽ यम पञ्चक शुरू भऽ गेलै। कौआके काग पूजासँ शुरू होइ छै, जे कागके रूपमे कहै छै जे पुरखा आबिकऽ अपन भाग लऽ कऽ जाइ छथिन। तकर बाद कुकुरके पूजा भऽ कऽ यमके सन्देश देबऽवला गायके पूजा भऽ कऽ गायके सम्पत्तिके लक्ष्मीके प्रतीकके रूपमे, तब लक्ष्मीके स्वयं हुनकर पूजा सम्पत्तिके पूजा भऽ कऽ तकर बाद भातृद्वितीया यमुना आ यमके पूजा कऽ कऽ यम पञ्चकके समाप्ति होइ छै। आ छठि सेहो आब तऽ पहाड़ो दिस कतेक ठाम मनबऽके शुरुआत भऽ गेलैए। एकटा हाइब्रिड कल्चर कहै छै, सम्मिलित संस्कृति निर्माण भऽ रहल छै, जेकि नीक बात छै। दसैँ मधेशमे सेहो बहुतो लोक टीका लगबऽके चलन सीख लेलथि हँ। तहिना पहाड़ोके लोकसब, कतेक लोकसब जनजाति, आ ओहुना पहिनहु कतेक मुसलमानो समुदायके लोक छठि करऽके चलन अपना सब दिस से बहुत पहिनेसँ रहल छै, कोनो नया नहि छै। आ दोसर ई पर्व त्योहार सबमे हमरा जे लागल छल, शरदोत्सव सामान्यतया सामान्य जनके उत्सव छै, एहिमे पुरोहितवादके ब्राह्मणवादके असर नहि छलैए। एकटा जन्ती बाँटऽवला पुरोहित अबै छलखिन हँ विजयादशमीमे, बाँकी काम विजयादशमियोमे पुरोहितके भूमिका बहुत कम। बादमे किछु लोक दुर्गा पाठ पुरोहितसँ कराबऽ लागल, नहि तऽ पहिने तऽ रामायणके 9 दिनमे 7 दिनमे 7 काण्डके 9 दिनमे 9 काण्डके पाठके बात होइ छलै। तहिना दीपावलीमे पुरोहितके कोनो भूमिका नहि। तहिना द्वैत पूजामे पुरोहितके कोनो भूमिका नहि, छठिमे पुरोहितके कोनो भूमिका नहि। सामान्य जनके ब्राह्मणवादसँ पहिलेसँ चलि आयल जे उत्सव पर्व सब छै तहू सबमे आब ई पुरोहितवला असर आ दिखावा करऽके। दीपावलीमे ककरो ककरो जलेश्वरमे हमरा याद अइ सिरिया मरवाड़ी ओहिठाम एकटा केराके थम लगै छलैए, रामजीके दोकानके आगूमे केराके थम, नहि तऽ बाँकी केओ नहि लगै छलै। आइ काल्हि सब दोकानके आगूमे केराके थम रहै छै। ई बिजली एने तऽ सब ठाम ओहुना भइए गेलैए। दीप बारऽके मोमबत्तीके सुविधाके लेल बारऽ लगलियै, बड़ बढ़िआँ। आ ई फटक्का जे बढ़ि गेलै की कहू, नेपाल सरकार कहै छै जे नहि एहिपर नियन्त्रण छै। आवाजके प्रदूषण करै छै, हवाके प्रदूषण करै छै, पाइके खर्च नेपाल सनके देशमे सब आयातित छै। तमिलनाडुके शिवकाशीसँ जोड़ि लियौ, ओकर कार्बन फुटप्रिंट कहै छै से ओ बहुत बेसी भेलासँ इन्वायरमेंट वातावरण विरोधी बात भेलै। आ किछु चीज सब तऽ छोड़ैत जाय पड़ै छै ने। फुलझड़ी दू चारिटा छोड़ि लिअ, उत्सव छै मना लिअ, अलग बात छै। धियापुता बच्चा सब छै तऽ एक दूटा की करबै, तऽ ओतेक तक ठीक छै। लेकिन अतेक बेसी एकटा भरि भरि राति जे फटक्का फोड़ऽके चलन छै, एहिसँ बचऽके से केना की करी तहूके बारेमे। आ ई नवम्बर महीना अबिते किछु दिन पहिले नेपालके प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल सब पार्टीके मूलधारके संसदीय पार्टी सबके बजा कऽ कहलखिन जे गणतंत्र खतरामे। गणतंत्रमे की खतरामे रहतै? गणतंत्र अपने आपमे गणतंत्र की करै छै ताहिसँ ओकर मूल्यांकन होइ छै। तऽ यदि सन् 2005 के नवम्बरमे दिल्लीमे भारतीय सहजतामे 12 बूदाके समझदारी भेल रहै तत्कालीन माओवादी आ तत्कालीन 7 संसदीय दलके बीचमे, ओहिसँ पहिने आब सन् 2000 के बाद जन्मल तऽ कते आदमी जनितो नहि हेबै, नेपालेके कतेको क्षेत्रमे जायसँ पहिने माओवादीसँ ओकर अनुमति पत्र लेबऽ पड़ै। प्रहरी सब सब जिला सदरमुकाममे सीमित भऽ गेल रहै आ ओहूठाम असुरक्षित रहै। कतेक तऽ प्रहरियोके अधिकारी सब माओवादीके चन्दा देबऽके स्थिति भऽ गेल रहै। सैनिक बैरक सब सेहो सुरक्षित नहि रहै। तऽ ई 12 बूदा समझदारी दिल्लीके बाद एकटा ई भेलै जे हिंसाके तीव्रता किछु कम भेलै। तकर बाद माओवादी शान्ति सम्झौता, बृहत शान्ति सम्झौता मार्फत सन् 2006 मे से ई संसदीय प्रक्रियाके राजनीतिमे आयल। ओकर बाद की भेलै जे माओवादीके निरन्तर स्खलनके चलते जे शान्ति प्रक्रिया, गणतंत्र, संघीयता, समावेशिता से समाज आगा बढ़ितै से आगा नहि बढ़लाके चलते जनतामे एक किसिमके वितृष्णा आबऽ लागल छै, से कनिक खतरनाक जकाँ महसूस। अमरेश जी छथि, JNU सँ, जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटीसँ PhD केने छथिन, सांसद छथि सर्लाहीसँ। ओ बड़ा कतऽ कोन भाषणमे कहने रहथिन जे सबसँ पहिने कामदारके अहाँ विदेश पठा देलियै, तकर बाद विद्यार्थीके विदेश पठा देलियै, तकर बाद व्यापारीके विदेश पठाबऽ पर लागल छियै आ चाहै छियै जे देश ई खाली राजनीतिकर्मी आ कर्मचारीके रहि जाय। तऽ जखने राजनीतिकर्मी आ कर्मचारी हावी हेतै तऽ जनतामे के लेल अवसर कम हेतै आ अवसर कम हेतै तऽ वितृष्णा बढ़तै, फ्रस्ट्रेशन बढ़तै। तऽ कहबै अहाँ जे गणतंत्र खतरामे छै तऽ हिन्दू खतरामे छै कहि कऽ हिन्दुत्वके राजनीति ओहि पार, पाकिस्तानमे इस्लाम, अफगानिस्तानमे इस्लाम खतरामे तऽ ओ तालिबानके राजनीति। तऽ तहिना कहबै गणतंत्र खतरामे तऽ कोन ई कोन राजनीति? ई राजनीति दीर्घकालीन रूपमे नहि होइ छै, अपने आपके सुधारऽ पड़ै छै। आ नवम्बर महीनामे हमर हिन्दी कविमे से एकटा प्रिय कवि गजानन मुक्तिबोध कहि कऽ हुनकर एकटा 2-3 टा कविता संग्रह हमरा संगमे अइ। सबसँ प्रसिद्ध तऽ चाँद का मुँह टेढ़ा है, लेकिन प्रतिनिधि कविताएँ कहि कऽ छै जेकि राजकमल प्रकाशनसँ आयल। अशोक वाजपेयी अपने बड़का कवि, टिप्पणीकार, समालोचक आ अवकाश प्राप्त भारत सरकारके अधिकारी, ओ संकलन कयने छथिन। ओहिके कविताके किछु पंक्ति हम पढ़ऽ चाहब दू किसिमसँ। एकटा तऽ श्रद्धांजलि गजानन मुक्तिबोधके, जिनकर जन्म शायद 13 नवम्बरके, आइ 12 नवम्बर छै तऽ काल्हिके दिनमे हुनकर यदि 1917मे जन्म रहनि तऽ लगभग जन्म शताब्दीसँ बेसिए भऽ गेल। आ एहि कविता जे छै से ई भूतपूर्व क्रांतिकारी सबके की कहबै, एकटा किंग कर्तव्य विमूढ़ता पर व्यंग जकाँ छै। कविता के किछुए पंक्ति, पूरा कविता किछु लम्बा छै, किछु पंक्ति हम पढ़ब। क्योंकि हम बागी थे, क्योंकि हम बागी थे, क्रांतिकारी रही उस वक्त, ओहि समय में, क्योंकि हम बागी थे उस वक्त, जब रास्ता कहाँ था, प्रश्नवाचक चिन्ह, जब रास्ता कहाँ था, दिखता नहीं था कोई पथ, कोनो रास्ता नहीं देखाई, अब तो रास्ते ही रास्ते हैं। आप पुष्प कमल दाहाल के कौन चिंता, डॉक्टर बाबूराम भट्टराई के कौन चिंता, अब तो रास्ते ही रास्ते हैं, मुक्ति के राजदूत सस्ते हैं। सब अपना के मुक्ति के राजदूत कहि रहल छै। एहि कविता के हम बीच में टिप्पणी कऽ देलहुँ। कविता के पाठ में कहै छै टिप्पणी नहीं करक चाही, ताहि लेल हम एकरा दोहरायब आब। क्योंकि हम बागी थे उस वक्त, जब रास्ता कहाँ था, दिखता नहीं था कोई पथ, अब तो रास्ते ही रास्ते हैं, मुक्ति के राजदूत सस्ते हैं। क्योंकि हम बागी थे, ई मधेश आंदोलन के बागी सबके, आंदोलनकारी सबके सेहो टिप्पणी। क्योंकि हम बागी थे, आखिर बुरा क्या हुआ, पुराना महल था, ढहना था ढह गया, वह चिड़िया उसका वह घोंसला न जाने कहाँ दब गया, अंधेरे छेदों में चूहे भी मारे गए, मर गए, अंधेरे छेदों में चूहे भी मर गए, हमने तो भविष्य पहले कह रखा था कि केचुली उतारना सांप दब जाएगा अकस्मात, हमने तो भविष्य पहले कह रखा था। ई क्रांति के एकटा त्रासदी छै, असफल क्रांति के त्रासदी छै। क्रांति सफल होइ छै तऽ क्रांतिकारी अपन से पहिने के जे शासक ओहिमे ढलि जाइ छै, आ क्रांति जँ असफल होइ छै तऽ अपने घावके चाटि चाटि कऽ अतेक स्वाद लेबऽ लगै छै असफल क्रांतिकारी, जे ओ घाव फैलऽ लगै छै समाजमे। तऽ नेपालमे दूटा असफल क्रांति निरंतर देखऽ ला भेटल, एकटा माओवादीके असफल क्रांति, दोसर मधेशवादके असफल क्रांति। इहो एकटा वितृष्णा जे छै से जनतामे दऽ रहल छै। देखियौ, उत्सवके समय पर हम केहन निराशावादी टिप्पणी हमरा करऽ पड़ि गेल, चाहै नहि छलियै, लेकिन आशाओके बात सब छै। आशाके बात ई छै जे विप्रेषणके रकम किछु बढ़ल, सबसँ बेसी विदेशमे काज करऽवला अपन मधेशके धनुषा जिलासँ विदेशमे छथि, अखनो जा रहल छथि, तऽ स्वाभाविक छै जे विप्रेषण सेहो सबसँ बेसी धनुषाके नामपर अबैत हेतै। यद्यपि ओकर उपयोग मधेशमे नहि भऽ कऽ अन्तै कतहु होइ छै, तऽ ई अर्थ राजनीतिके समस्या छै। तऽ विप्रेषणके बढ़लाके चलते नेपालके अर्थतंत्रके तात्कालिक जे चुनौती छलैए से किछु सामान्य भेलैए आ खपत बढ़लैए। तऽ स्वाभाविक छै नेपालके पूरा अर्थतंत्र खपत आधारित छै, कंजम्पशन बेस्ड छै, तऽ करके संकलन सेहो किछु बढ़लैए, तऽ सरकारो पर किछु दबाव कम भेल हेतै। तऽ मनाउ जरूर उत्सवके, महोत्सवके, दीपावलीके महोत्सवके। अहाँ देखबै जे एहिमे हम ई कथी कहै छै कहबी सबपर नहि गेलहुँ हँ जे राम अयोध्यामे अयलाके बादके दीपावली, किया तऽ ई 2 साल तेसर साल ई ओही बातके हम बेर बेर हरेक दशहरामे हरेक दीपावलीमे दोहरबैत अयलहुँ हँ। ओही बातके केनाइ हमरा ओतेक जरूरी नहि बुझायल। आ ईसब किछु एहन बात छै जे सब केओ जानै छै, तऽ जे जानै छै ओकरे दोहराबैत रही तेहराबैत रही ओतेक आवश्यको नहि छै। शुरूमे तऽ हमरा लागै जे की कहबै, लेकिन आब आब कनिक लागैए जे जे जनताके बात करी उत्सवोमे, सामान्य जनके बात करी पर्वोमे, सामान्य जनके बात करी। आखिर संस्कृतिके संवाहक, संस्कृतिके अपन कान्हपर लऽ कऽ जे छै से सामान्य जन चलै छै, जे सभ्रान्त छै, एलिट छै, ओ तऽ दुनिया भरिके लगभग एके भेल जाइ छै। जे नेपालके सभ्रान्त, अमेरिकाके सभ्रान्त, दिल्लीके सभ्रान्त देखबै एके रङ्गके गाड़ी चढ़त, एके रङ्गके ब्रांडेड कपड़ा पहिरत, एके रङ्गके भाषा अंग्रेजी बाजत, नहि एके रङ्गके स्कूलमे अपन बच्चाके पठायत, एके रङ्गके कॉलेजमे के पठायत। तऽ पूँजीवाद की कऽ देलकैए जे मार्क्स कहि कऽ गेल रहथिन जे कामदार दुनिआँके एक होय, आ भऽ गेलै कि पूँजीवादी दुनिआँके एक होय, से भऽ गेल छै। तऽ सामान्य जनके बात उठेनाइ जरूरी छै जेना हमरा लागैए। तऽ आब हमर कनि ध्यान सब करऽ सकब से तऽ हम नहि कह सकै छी, लेकिन हमर ध्यान ओहि दिस रहैए। तऽ जे सामान्य जन छी से उत्सव पर खर्चाके अवश्य किछु सामान्य दिनसँ तऽ किछु बेसी खर्चा भेनाइ स्वाभाविक छै, लेकिन बहुत बेसी देखावा, जेनाकि सुनऽमे आयल जे होलीमे दारू पियै छलै, आब दिवालियोमे लोक दारू पीबऽ लगलैए, से जे छै से अनुपयुक्त छै। दिवाली सामान्यतया सामान्य भोजन के वैष्णवीय भोजनके होइ छलैए, माछ मांस बहुत बेसी एहिमे परात भेने परसू भेने भऽ सकै छै, 2-4 दिन पहिने हो सकै छै। दूर दूरसँ आयल छी तऽ नीक खायके, मांसाहारीके खायके, नीकके मतलब मांसे खेनाइ होइ छै, माछे खेनाइ होइ छै, तऽ से से सब जेना छै से ताहिमे रोकल नहि जा सकैए। लेकिन बहुत बेसी खर्चा ओहि सबमे, दिखावामे बहुत बेसी खर्चा, हावामे उड़ाबऽमे, फटक्खामे बहुत बेसी खर्चा, से सब किछु कम कऽ कऽ, खास कऽ कऽ की देखल गेल छै जे रेट ऑफ सेविंग, बचाबऽके जे प्रवृत्ति होइ छै से स्वाभाविक छै धनिकके बेसी पैसा बचाबऽ बचतै, किया तऽ खर्चा आमदनीके अनुपातमे कम होइ छै। तऽ पूरा रकमके बात नहि करब, प्रतिशतोके हिसाबमे कमजोर तबकामे, सामान्य जनमे प्रतिशतोके हिसाबमे बचत कम करऽके एकटा देखा रहल छै। जबकि होबक की चाही जे प्रतिशतके हिसाबमे सामान्य खर्चा तऽ नहि रोकल जा सकैए, केओ बेमारी छै तऽ इलाज करऽ पड़तै, इसकुलके फीस तिरऽ पड़तै, घर टूटल अइ तऽ मरम्मत करऽ पड़त, कपड़ा कनि नीक पहिरऽके मन करै छै, भोजन कनि नीक करऽके मन करै छै, तऽ आवश्यक खर्चके तऽ नहि टारल जा सकै छै। ओहिके बादके दिखावावला खर्चमे सँ किछु कम कऽ कऽ बचत बढ़ाबऽके, आब जे सब अहाँ देखै सुनै छी से बात से सब तऽ छैहे, ई बात सबके कनि अपन सम्पर्कमे आबऽवला लोक सबके सेहो यदि कहबै ने तऽ जेनाकि ई बचतके प्रवृत्ति छै से दक्षिण पूर्व एशियाके जेनाकि थाईलैंड भेलै, चाहे चीनके आगाँ बढ़ाबऽमे कोरिया भेलै, दक्षिण कोरिया, बहुत बड़का एकर भूमिका रहल छै। तऽ ई बचतके प्रवृत्तिके बढ़ायल केना जा सकैए सेहो कनि अपन सम्पर्कके लोक सबके कहैत रहबै आ एकटा उदाहरण बनिकऽ अपनो देखेबै तऽ ओकर समग्र समाजपर से नीक पड़तै। आ ओना तऽ संसारके सबसँ गरीब देश सबके सूचीमे भारत सेहो छै, नेपाल सेहो छै। मानव विकास सूचकाङ्कमे भारत से यद्यपि औसतमे नेपाल किछु ऊपर छै, लेकिन जखन मधेशके बात करबै तऽ लगभग बिहार उत्तर प्रदेशसँ बेसी आगाँ नहि छै। नेपालके भीतरमे सबसँ नीचा कर्णाली क्षेत्रके आ मधेशके मानव विकास सूचकाङ्क लगभग बराबर, मधेशके किछु कमे जे छै से देख कऽ मधेशमे एकर महत्व आओर बेसी छै। हमर एतेक बात सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। आ पुनः एक पटक एक बेर नेपाली बाजयके आदत भऽ गेलै ने, एक पटक कहा गेल। ओना अपना सबके भाषामे पटक तऽ कहै छै बुझाइए, चलन चलतीके बोलीके भाषामे। तऽ फेर एक बेर दियाबातीके बहुत बहुत शुभकामना। आ जे सब छठि महापर्व मनबै छी, सूर्य देवता आ देवी सेहो छठी माइ कहै छै अपना सबके, सूर्य देवताके माता, ओ एतेक शक्ति दैथ जे नीकसँ अहाँ सब छठिओ सम्पन्न करऽ सकी। आ फेर अवसर भेटत छठिसँ पहिनहुँ कहीं आबऽके, ओना गाम जाइके सोचने छी हमसब छठिके लेल। सामान्यतया छठिमे गाम पहुँचैत रहै छी, तऽ से छठिके शुभकामना सेहो। आ शुभकामना 2 बेर देलासँ 3 बेर देलासँ जतेक बेर देबऽ सकी, आशीष शुभकामना जतेक बाँटै छै ओतेक बढ़ै छै, कहै छै खुशी जतेक बाँटै छै ओतेक बढ़ै छै, तहिना शुभकामना जतेक बाँटै छै ओतेक बढ़ै छै। तऽ पुनः पुनः धन्यवाद, प्रणाम, जय जय हो किशोरी जी। किशोरी जी सबके कल्याण करथिन।